महारानी प्रिय, हाय स्वामी, मत रो महारानी, मत रो। मनुष्य बलवान नहीं होता है, मनुष्य बलवान नहीं होता है, समय बहुत बड़ा बलवान होता है। समय न किसी को छोड़ा है, न समय किसी को छोड़ेगा। हे स्वामीनाथ, कितने दूर है काशीपुर, अब मैं चल नहीं सकती, मुझे जोर से भूख लगी। जा परमात्मा, क्या विधाता। महारानी सेठिया के भगवान जी के भोग लगाने के लिए 101 रुपए की दान दिए हैं। बोल दे कृष्ण कन्हैया लाल की। फूल के साज पर सोने वाली पत्नी, फूल के साज पर सोने वाली मेरी पत्नी रानी सेठिया आज पैदल चल रही है, आंख से आंसू बह रही है, आंसू को धारा चल रही है। मेरा पुत्र रोहित कुमार भोजन के लिए तरस रहा था, इसलिए कहा गया है कि भोग के परी सबके, भोग के परी सबके, सब भोग के परी, जितना लिखल बा करम में उतना भोग के परी, लिखल बा करम में उतना भोग के परी। करम में उतना भोग के परी। चलो प्रिय, चलो। इतना मत रो, किसी तरह से पुत्र रोहित कुमार को यहाँ से ले चलो काशीपुर नगर तक। हे स्वामीनाथ, मैं अपने पुत्र को कहाँ से भोजन कराऊं? हमारे पुत्र भोजन के लिए तड़प रहे। भगवान पर भरोसा रखो प्रिय। हाँ, मुझे भूख लगा है। भगवान पर भरोसा रखो, सबको रक्षा करने वाले ऊपर वाले हैं। सुख के सब साथी, दुख में ना कोई, सुख के सब साथी, दुख में ना कोई, मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा हो जाए। महारानी से प्यार, महारानी कहा गया है, जीवन आने जाने छाया, जीवन आने जाने छाया, छूटे काया, छूटे माया, फिर काहे काहे के सारे उमरिया, फिर काहे के सारी उमरिया, पाप के गठरी ढोए सुख ना कुछ तेरा ना कुछ मेरा, ना कुछ तेरा ना कुछ मेरा, एक जोगी माना फेरा, फिर काहे को सारी उमरिया, राजा होया तो सभी का अंत एक सहेली, सुख के सब साथी तेरे नाम तेरा नाम तेरा नाम एक साथ तोरी चाय मेरे दोस्त हम चाय पियो देबो। चाय के टुट्टी भले तू दोस्त न छो हमर। हाँ हाँ पुरनका दोस्त छियै त कोनो कहै वाला बात छै। चाय फुकुआ पड़े छौ बौआ। भाई 2024 के लालटेन छी, उ लालटेन आर के जमाना गेलै। आब शीशा के जगह में लोटे लागै छै। भए गेलै दोस्त, हम पी लेलियो चाय। रेडी छियै? दोस्त हाँ दोस्त एगो भजन आर गाहो। अच्छा अरे काशी का मैं वासी हूँ, अरे कल्लू मेरा नाम, अरे काशी में ही रहता हूँ, अरे काशी में ही रहता हूँ, कफन मांगने अरे काशी का मैं वासी हूँ, कथी सुनबै दोस्त? दोस्त की हो की हो दोस्त? ई जे छै ने, हाँ ई छोटका भाई खाली बजबै छै टेंगे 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 टेंगे। ए नाल वाला हेलो ए हनुमान जी प्रगट होइए। दोस्त जय राम जी। जय राम जी की। दोस्त आइ काल्हि देखै छियौ केना दने हो। दोस्त की करिए, घरे के फेरा छै। आइ हमरा बुझाइ छौ बहुत केना दन। कथी दोस्त? दोस्त हाँ दोस्त आइ काल्हि हम भंझे गेलियो। हेलो किया भंजलिए दोस्त? हाँ दोस्त कहलहुँ की? हाँ। बुझलियै की? अहाँ के आइ केना दन्ने देखै छी? पूरा सीधे तऽ छियै, साहुल सुताम छी। दोस्त हौ। हाँ दोस्त। अब कहलियौ की? की? तोरा दिन रतौनी भेल छौ? नहीं, रतौनी हमरा होते तऽ हमे रतिये रखनी चौपहरा में। लालटेन बारि के देखै छियौ, दिनो के चलै छौ। एकरा हमे एहि बोल के नहीं भूलै लए चाहै छियै, हमरा कखनी घर पर रहऽ पड़ै छै, कखनी हमरा मरघट में रहऽ पड़ै छै। एहि दुआरे तू जे छै से मने हरदम लालटेन बारनी ही रहै छौ। बारनी ही रहै छियै। दूर दोस्त नहीं हेतै तऽ एक काम करऽ ने। आ दोस्त हमे तऽ आगे से बारै छियै, तों की केलहो ने, तों तऽ पीछे से बारै छौ। दोस्त आँय? ई बात तू जे बोललो ने, हाँ, तोरे सनक लागै छै। हमरे सनक लागै छै। पहिले बाबा, हाँ, ओ बाबा तोरे कहै छियौ, अहींके कहै छी। पहिने पंडीजी आर के मुंह से आगि निकलैत रहे, आइ काल्हि हमरा पिछाड़िए से नहि आगि निकलै छै। बात सही छै। दोस्त। हाँ दोस्त। तू तऽ छहो हमर मालिक। हाँ हाँ। दोस्ती टूटि जेतौ एना में। नहीं नहीं, दोस्ती यार नहीं तोड़बे। नहीं तोड़बहो? एकदम नहीं तोड़बे। कुछ रमन चमन हुआ दो। अच्छा होते दोस्त। देखो साफ कहना है बुझलो हो, आ कादो में रहना है दुनू बात बराबरे छै। हे दोस्त हम नहीं बुझै छियौ, साफ सुथरा बात बतबो, साफ सुथरा बात। तोरा कहलियो एते खोल के से नहीं बुझलो, साफ कहना है आ कादो में रहना है दुनू बात बराबर छै। ओकरे कहै छियौ साफ सुथरा बात। ओ तो सुनो एगो बात। की? हमरा आइ टेंशन छ। कथी के टेंशन हो? महाराज के नहीं जानै छै जी आइ काल्हि टेंशन में जी रहलै, तोरा मालूमे नहीं छ। टेंशन तऽ छै, लेकिन भाई बतेबो तब ने कथी के टेंशन छै। आइ काल्हि हमरा टेंशन में एहि दुआरे छियै, हम जाउ दै नहीं छियै ने। हाँ, अल्कोहल। हाँ, हम बाबाजी छियै, देखै छौ हमरा माला यौ, हमारा दूध हमरा भटबै के जोगार में छै। तऽ हमे बमबाजी छियै। उ दै छियै ने उ। ओकर नाम की भेलै? महुआ। बौआ के बौआ आर तऽ देखै छौ सब सुनै छै। एक काम करऽ, तनिए हुओ दहो देख लेती। ई अहें के बौआ छियै सब? हे एना नहि मारि नहि खिबा, बैठो तनिए। एकाध पैक चलतै, दुनू गोटेन के मिजाज बनतै तब ने दोस्ती बनतै। हाँ हाँ। अरे कहाँ के कथा रे चूना, कहवा के पान, कहवा के बीड़ी। दोस्त चिमनी आर छै दोस्त। दोस्त तनी एक पैक चलतै तकर बाद होतै। कहवा के अरे कथा रे चूना, अरे कहवा के पान, आ कहवा के सिगरेट। अरे इंग्लिश मारे रे जान, कहवा के सिगरेट। इंग्लिश मारे रे जान, कहवा सिंगिया के पान बेलसंडी के सिगरेट। इंग्लिश मारे रे कान, कहवा के सिगरेट। इंग्लिश मारे रे कान, कहवा के सिगरेट। इंग्लिश मारे रे कान, कहवा के सिगरेट। काज करे पीने चल जाय छौ आ हमरा ने ध्यान दै छौ। दोस्त तोहूँ तऽ पीबे करै छौ। दोस्त नाम काम नहीं चलता, कह दै छौ साफ बात, साफ सुथरा बात, साफ सुथरा बात है। दुआर हमर मुंह नहीं बनलो हन अखनी। दोस्तो हाँ, दोस्त बाप जिंदगी में तो तू सिगरेट नहीं पीलो रह, चौपारा में पी ले छो। हमे नहीं पिए छियै, चौपारा में आबि के पी ले छो। इएह मे आबि के पियऽ पड़ै छै, हम तऽ कहियो पिए नहि छियै। दोस्त कनी आरो पीबै? हाँ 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 दोस्त हल्के पैक दो यार, तखनी देलहोन पटियाला पैक जे देलहोन। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम दोस्त आई गाना पर खुश भए के चखना में मिललै हिना 20 रुपया गुप्त दान। हे ओकरा दो कचरी ले आनते चटसन। बौआ रे नहीं पियल जाइ छै, टेंगे टेंगे बड़ा कार कार छै। दोस्त हो, दोस्त दोस्त हो, ई जे सुनैलहो न बुझलहो? हाँ। हमरा भीतरी से हल्का फल्का हल्का फल्का लागलै। आब एहन दोहरा दहो जे यही स्टेज के कहै छै एहि पार से नहीं होते तऽ हम इहो पार। आ तऽ ठीके छै। एगो आरो दोस्त छै, एगो आरो दोस्त छै मंगरुआ। हाँ मंगरुआ जल्दी तक दोस्त मंगरुआ छियै रे। दोस्त की छियै रे? हाँ राम राम राम। दोस्त तोरा कन्या से हमरे ए देख ले, तू दोनों मिल के इतना अकेले अकेले पैक पर पैक पैक पर पैक खाली ढकोस ने छै, हमरा भूल गेल रे। नहीं दोस्त नहीं भूलिए दोस्त आय कना ठेक ठुक के पियन महाराज दुनू गोटे की बैठू बैठू त नहीं दुनू गोटे ठग ठुक के पीबे हो। हां तब की आ एकर घर वाली केहन छै से मालूम छ ना? बाप रे मार झाड़ू से तोरा लक्षण उतार देतो। बाप हो गई माय, तखनी से बात पर हमर नशा सब फट के दूध भए गेल। दोस्त की होते मार खेबे त खेबे, लेकिन एक दू पैक पी ले ना जादे। जा ला दोस्त हमरो ला, हमरो ला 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 ला। दोस्त एगो चीज जानै छियै? हां कहल दोस्त। रे दुसवा कसम खिलल कई भैया हो, दुसवा कसम खिलल कई घरवाली मेहरारो रे, अब नहीं पीबे दारू रे। दुसवा कसम खिलल कई घरवाली की भेलै? की भेलै दोस्त? एगो बात कहिया? बताहो ना। दोस्त जानै छौ तोहर गिरिये, तोहर गिरिये सैया की भेलै दोस्त? एक दिन गेलौं, एक दिन पीलौं हमे तारी, तारी पी के गेलौं ससुरारी। एक दिन पीलौं हमे तारी, एक दिन पीलौं हमे तारी, तारी पी के गेलौं ससुरारी। देश जानै छो? हाँ दोस्त। हमरे ससुराल छियै शनिचरा। ए लगुनिया। हाँ हाँ, की भेलै? गजोर छै दोस्त। आ दोनो सार बहिन की भेलै जानै छो? की भेलै दोस्त? हमर हाँ हाँ सरवे जेले हमरा खाइ देले। तोहर सरहोज? हाँ, खाइ देले। साउस अइले, साउस। अच्छा अच्छा। साउस अइले, खाइ देले। कहै छै मेहमान दालि लियो। दालि लैत रहियै, बगल से सरवेज कहै छै पाहुन बिलाइयो साथ में खाइयो। हमे की केलियै, जे पीढ़िया पर बैठल देलकै वएह पीढ़िया तोरे तोर खींच लेलियै। अच्छा। आ तेहन पीढ़िया हम अपना साउसे के मारलियै तनाव के, बड़का सार रहे ओकरा बर्दाश्त नहीं भेलै। अच्छा। बर्दाश्त नहीं भेलै ने, बड़का सार अइलै आ पकड़ के 2 फैट हमरा देलकै, 2 फैट ओकरा देलियै। अरे सार के? हाँ। आ दोनों सार बहिन भेलै मारा मारे रे, अब तऽ पीबै तारे रे। दोनों सार बहिन भेलै मारा मारे रे, अब तऽ पीबै तारे रे। अब की भेलै दोस्त जानै छो? आ दोस्त। एक दिन पीलौं भांग पी, सुतल रहलौं भर दिन। एक दिन पीलौं भांग पी, जानै छो हमरा राम दुलार जी के आहा नाच के सट्टा रहे। अच्छा। जते ने दोस्त हम भांग पी लेलियै ने, अच्छा, सुतले रह गेलियै। ओहि खातिर की कहलकै हमर कनिया जानै छो? हाँ की कहलकै? आ हमरा कनिया आबि के पड़लक 2-4 गाड़ी रे, खूब गाड़ी देलकै दोस्त। तोहर कनिया? हाँ, आ हमर कनिया आबि के पड़लक 2-4 गाड़ी रे, अपना 2-4 गाड़ी दोस्त। दोस्त। जे जे इहो समय भाई भोरे उठे छै, भोरे के महुआ मारे छै, भाई गोर लगे छै, नहीं पिए है। दोस्त एक काम कर ना, तोरो कनिया गारि पड़तो। हे ई 2 पैक से मन नहीं भरलो, एक पैर तनी हमरा आरो ला पटियाला पैक। दोस्त है बोतल तू लगाई लेना भेलै दोस्त। हे आब दुनिया के टाइम भेल जाइ छै। ए दोस्त एक काम कर ना, की? तने हमरा 5 मिनट से आवे दे ना लहू शंका से। अच्छा अच्छा दोस्त। ए दोस्त ई बात नहीं कहिए लगुनिया वाली के, न तो मार झाड़ू से हमरा लक्षण उतार दे। अच्छा अच्छा, नहीं कहबो दोस्त। ठीक छै दोस्त। हेलो गई माँ, गई माँ, कते देर भए गेलै बुझलियै बहिन? बाप रे सूप आ डगरा बिनैत बिनैत हमर हाथ दुखा गेल बहिन बुझलियै। लबै गई माँ, खूब बढ़िआँ छै बुझलियै, खूब बढ़िआँ से बिन लियै। बहिन की कहूँ, हमर जे बियाह भेल बाप रे बाप, हमर बाबू खूब दहेज देलक बहिन, आ ओ अपाची गाड़ी। हमर जे मर्दाबा या मोर के गायरो दिए, कहिया मरतै की जन गली से बहिन। दारू पी पी के उल्टल रहल। आ बहिन की कहूँ, अपन दुख कहल हम मौगी भए के अगने अगने ओहि अगने अगने किस्ती पर उठेने घुरै छी बुझलियै। आ ओ किस्ती उठे के बहिन आ बाँस कटबैलो, आ कते मेहनत से सूप डगरा बिनलो बहिन बुझलियै। आ से 2 रुपया भेस बहा पोता पी के उल्टेल आ एतै ने एते जे मार मारबै ने वएह जानतै, आदत आ छोड़े देतै। चाहे छी देखल कने गेलै बहा पोता। बाप रे, अपन दुल्हा सब नजर आबै छै। दस रे। अरे आज पिया ले। आब तोहर कनिया ने आब बुझा छो आबि गेलो। हां हमरा डर लगै छौ। छौड़क बाप आइ मिलते तो हमरा मारला से बीच में लड़ाया अकेला लात में बीच में लड़ाया। आइ ना सुना छै। हाय हाय हे हे भाई कनिया के आवाज सुनलिए ने, हमरा पेट में गैस बनि गेलै सब आपस में। हमरा मन होइ छै कि आज मिलते ने तऽ मुँह फहोरि देबै। तते हमरा खीस चढ़ल छै, आइ तऽ मिलते ने छोड़बै। आइ ना सुनै छै। से नहि आइ ताकै छौ, कहाँ गेलै हमर मर्दाबा? बहुत साथ में तू पियै छौ। हँ तऽ नहि सुनै छै। मर्दवा हंसै छथिन। ई तऽ पूरे बात छै। बाप रे बाप, ई हमर रख बिगाड़लकै, तोरे एगो इज्जत नहि छोड़ै छौ। हँ तें देखै छी आ ई जे बुढ़िया हँसतौ, ते से एक चक्कर में पुतोह मार के दूरी पर चूल्ही गाड़ि देलकै। हँसते हँसते आइ नहि सुनै छै। हां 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 सुनने छियै। लागै छै बंगा के पोता फेर कहूँ पियै छै। आज पियै तऽ मिल गेलै ने। जल्दी जल्दी ढार ना, लाना एक पैक, जल्दी जल्दी लाना। आब छुछे छुछे है के दोस्त अखना। आइये माइयो। बैठ बैठ दोस्त, बैठ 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 बैठ। आइये माइयो। जल्दी जल्दी ला। आइ हम ओहि मुंसा मर्दाबा के देख लेलियै पियै, आ चाहै छियै बरनी लए के तते स्वागत करबो अहाँके पोता के, पीनाइ छोड़ि देब। अरे जल्दी ढार पैक, ढार ना। अरे मर्दाबा चल पिटहिया या बंगक पोता, तोरा एक सौ मना कर छौ पियै नहि चली। अरे लाज होइ छै ने, मजल छुछुन न। हम मौगी भेल किस लेबै बुझलियै? आब नहि मिलै है। ए बहिन काल्हि बुझलियै 200 रुपा धैने रहियै बुझलियै, कहलियै 500 होतै तऽ 700 मिला किस्ती भरि देबै। से जन पीता बहिन ओ सब दारू पी गेल बहिन। आइ छोड़बै नहि यार, ओहि खेत मे छोड़बै। अरे कहै रहियौ ना जे तोहर घर वाली ई लगुनिया वाली बड़ा हर जाइ छौ, तोरा देखलही। ए हमरा छोड़। ए सुना सुना सुना, ए ई बताब तोहर मर्दाबा के हम थोड़ी बिगाड़ लियो हन। तऽ नहि दी तोरा 100 बेर कहलियै रे मर्दाबा कि हमरा मर्दाबा के जरम पियल नहि जाइ। तऽ दोष है तऽ नहीं अइयै। तऽ हमरा घर खिबै छी केना पर मारै छौ बरनी ले ले। ठीक ठीक है, आइ से हम नहीं पीबा। जा पीबा आगे से अइयै। आ ई जे बंगक पोता छै ई रे छुछुन न, लाज नहि होइ छै। एकरा मना करत करत हम रहि गेलियै। हाय हे हाय तोहर घरवाली ने से की कहै छै, हाँ। अथी भरै ले, उ भरै ले पैसा एन्ने एन्ने मारने घुरै छौ, आ तू जे एकरा संगे एकरा कोनो बाल बच्चा पर आइ सुन हरे बंगाक पोता, तू हमरा बाप काली बाप रे यो फलानमा बाप रे खूब बढ़िया लड़का छै, 7 लाख तिलक देलकै एगो पाछी गड़ी, आ गाड़ी खूब बढ़िया छै। आ हमे बही हमरा की कहिए। है ढरबा के माय, रहल नहि जाइए है बहिन। ढरबा के माय, है ढरबा के माय। आ की कहलकै? भजा करे छै अगुआ के। हमे नहि पियत रही देखै छौ। आ हमर कुटुम्ब कुटुम्ब ने हाँ रौना माय अथी सूर्य बाबा के ने हाँ अरोग दलखनी के ने हम उहे गेलियै रे पूरी मांगि के खाय ले देखै छौ। ई पूरी करे मांग गेलै, नाश्ता मांगे के दारू पर चलते छुछुन न, लाज नहि होइ छौ। एते लाज। ए ढरबा माय, हमर चखना में कचरी या पूरी नहीं यो। कचरी रहे। अरे बघा पोता तू कचरी, ए कचरी या कचरी यो, आ तोरा मुँह में कान। अरे भाई बोला भेल छै। ए कचरी या कचरी। स्त्री नहीं छियै। घरवा में है, घरवा में है गोहिया छी। अरे बड़ा कोता। ए की भेला है? तू तो कहली हमर बाऊ है ये बाबूजी, हमर बाऊ किस्ती उठल रहे दियो।